देखी गे दे छोड़ा के ओहि दिन जे मारलियै नहर पर तहिये से ई छोड़ा बेकाम भए गेल। हा ककरो बेटा ए, छै देख। कथी ले दुनू बाप बेटी पागल आगल से गप करै छै? निकाल ओकरा, ए, उठा उठा, जा भागल। माँ छोड़ दे। ए, छोड़ ना दई। छियै। चिन्है छी? चिन्है छियै, केना कऽ चिन्हबै? अखनिये से फदर फदर करै छै दूटा। देखी खतम भए गेलै, नहि रहलै ककरो बेटा। बेटा है। आब की करतै एकरा? सब खतम भए गेलै, सब खतम। की राम खेलन छियै? कथी ले एहन तोरे मारि पे एहन गति भेल? क्या ने गेलियै जे एहि पर चोट लगलै, ओही दिन से एकटा तार छूटि गेलै। अगर आब कनियो याद नहि यऽ अहाँके? हेगे, कथी ले देह मे भिरै छी? कानै छै माँ। अगर बाप है कते बूढ़ छै, मुल्क कानैत हेतै। ले बोल, ले चुप, ले ले चुप, ले चुप, ले चुप, ले चुप, ले सब चुप। खतम भए गेल। सब खतम भए गेल ने? सब खतम भए गेल। ओ, केना कऽ निकालबो करबै अंगना से? ए, रहऽ देबऽ। ककरा? बहुते ममत लगै छै गोपाल। ककरा? ओहि पकड़ा। पापा रह दे ना। एगे ई बाड़िए झाड़िए घिने तो चारू भर न खाए के ठीक न हगे के ठीक। एकरा जे पटारे अथी करतो, एकरा राखना से की हेतै? एकरा नहि रख। अगल पागल भनमो ओकर नहि रहतै। बाप केहन छै? भनमो नहि रहतै। ककर बाप? ओकर बाप। बाप तऽ एहन छै, बूढ़ छै बाप, कोनो जवान छै? ओकर बाप तऽ बूढ़ छै। ले बुआ, चल चल, दे आब तू, चल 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 चल। सब खतम भए गेल। आहा, देखी छोड़ा के दशा बेहतर। एतरे आधा खाइ छै। भाग भेलै जे एते पागल भए गेल न तऽ ई यदि डॉक्टर लए जैतियै आ ठीक भए जेतै, हमरा फल्लाँ मारन हमहूँ फँसि जैतियै। लेकिन हे बेचारा बड़ देखी, नीक छलै। आइ दिन बच्चो से अचानक भए गेलै। एहिठिना तू नहि मारी है ककरो। मारलियै से बहुत। देखै छी? ले बो, ले जो, ले जो, जो। आब नहि आबिह, दोसरे गाम में भीख मांगिह। गोवाइ खूब मुँह देखी, साँझ लगै छै कि रे आब जीतै कि नहि। दोसरे गाम में भीख मांगिह। सब खतम भए गेलै। एहि गाम नहि आबिह आब। ये भी हैं छोड़ छोड़, जा जा, कोनो भाग जा दे, कोनो भाग जा दे, कोनो भाग जा दे। जो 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 जो। घुरि घुरि आबै छै। एना कतऽ आबै छी? जो ने आब दोसरो अंगना मे मांगिह। जा जा जा, चलि जा जा जा। क्या दिन से भूगल छै, चौर के रगड़ नहि चल जाइ छै। चल जिया नीकसँ। देखी, जहाँ लगै छै देखी, पेशाब देखी, गेलो गे। करि देना छै, देह देखी तऽ गेलै। हाथे पर देखी भीख। अलगे रिहा के चिलर चिलर फरल छै, ओकरा ढील लीक छै मुल्क। हम खेलन बाप रे, तोरा तू एक नंबर के नौकर। उतार उतार, जल्दी दाबर दए कऽ तू घर चल जो। हे ते, नहि नहि, ओकर टेंशन ले तू। ओकर कथी लए डरै छौ तू? बापके कथी लए डरै छी? बाप काना लगलो नहि देखली हमर रूप देख कऽ? एना नहि करैके चाही अहाँके, बुझलियै ने? हमरा टेंशन होइ छै अहाँ ओना करै छियै तऽ। जाउ घर। यहाँके कथीके टेंशन होइए? अहाँ हम कतहु भागल नहि जाइ छियै, अहाँ बुझै छी। हम रहै छियै तऽ हम भेटै लए अहाँसँ अबिते रहै छियै फुलबाड़ीमे, तऽ अहाँ कथी लए एना करै छियै से कहू तऽ? देखियौ तऽ भेलियै ने पहिलुक बेर, हैं एक रति मुँह कान धोइ गेल, जाइ छियै। जाउ जाउ जाउ, जल्दी देबै। एलही ने गे? हाँ। बाप रे बाप, भले भले बचि गेलियै गो बाप। आइ तऽ हमर ससुर रामचंद्रा आइ तऽ हमरा जेना धोबी घाटमे कपड़ाके नहि धोइ छै, जब बुझि जैतियै ई पागल नहि छै, ई भिखारी नहि छै, ओहिना हमरा धोतियै। दे पिटना तऽ देत कोनो भाज आबै नहि ने छै। चल, खैर बात, फुलचोभी तऽ हमरा मानैए अखनियो तऽ गलासँ गला मिललै हँ। एहन दशामे जब हमरा चाहै छै तऽ सुन्दरमे तऽ खूब खूब चाहैत हेतै। आब जाइ छी, आब दोसर रूप कसि कऽ अयबै दोसर दिना। देखी, बाप रे बाप, छोड़ा के तऽ हालत देखलियै अखनी तऽ हमरा तऽ किछु न फुरेलै। हमरा तऽ मने बोमी पर के कानऽ लगी, एहन जवान बेदरा के कोन दशा है। दशा खराब भए गेलै। आब एहि भिखारी जकाँ भीख मांगऽ लगलै। आब काल्हि ओहू से बेचबा दे, कुत्ता नरिया काटि लेतै, छोड़ा मरि जेतै। मरि जेतै। बाप बूढ़, बाप के बाबू। बेटा बेटा एके दै कतऽ धरि के दए लियै ओकरा के? बाबू ओतऽ तक छोड़ि देलियै। ए हकसक भए गेलै बेदरो हमरा। एगे, आगल पागल से आब गप नहि कर, अता बता छता छै। ए गप करै छै, आब चलि आबै छै। कोन दिमाग मे छै ओ जे चलि आबै छै? किया ने गेली? नहि, ओ तऽ मांग आब तऽ बताहे तऽ कोन बात, भीख मांगैत मांगैत चलि गेलै, चलि गेलै तऽ। लेकिन दै हे देखी गे, बाल बाल हम बचि गेलियै। नहि तखनी देखी, पछाड़ी मे लगलै मारि। लेकिन बाबू, एहन लोक के बेटा के एहन के नहि मारना चाही, बुझली ना? अपना बेटा गलती नहि छै अपना बेटा ओकर। बेटी के मारते तऽ केहन मन हेतै से? ओकर गलती नहि छै। हैं अखनिये तामस लहरलै एक घंटा पहिले आ तोरा जे मारऽ लगलियो, तामसे उ चीज छियै। फाँस उल्टा हाथमे कहीं लगिए जैतियो, गर्दन पर कटि जैतियो तऽ मरि जेती ने। हमरा कोई मारतौ तऽ तू बर्दाश्त करबी? बर्दाश्त नहि करबै। लेकिन यदि हमरे तामस लेल जाय तऽ तोरो तऽ हम काटि सकै छलियौ तखन तामस एते लड़ल नहि ने तखन हमरा हमरो कम केहन पागल छै काल्हि बन ओकरा काल्हि कतौ कुत्ते नरिया ओकरा नोचतै हम काटतै की करबै? के जिम्मेवारी हेतै तू हेबी आब ओकरा नसीबे मे वएह लिखल रहै तऽ हम की करबै नसीब में लिखल हेतै तू लिख इहो छोड़ी के तामस से मन तऽ अघोर छै और छै तऽ की करबै हम घुरि फिर ओकरा कतौ ने भेटै छै जगह कतौ ने घुरि फिर ओतै जाय घुरि फिर एतै आबै घुरि फिर ओतै घर से लए कऽ बात तै हमहूँ तऽ कहबै का लोग छै ने हमरो तऽ चारि गोटा चिन्है छै ने 10 घर में रहे वाला लोग के एहन काम हेतै तब केना ठीक छै ओ ओना नहि हेतियै तऽ विवाहे शादी करऽ पड़ितियै तऽ ओकरा बाप लए जाके गप करतियै आब तू पागल भए गेलै ओकरासँ तऽ आब आओर दूरे रहऽ पड़लै बहुते दूर रहऽ पड़तै ओ बाप नीक रहितियै तऽ ओना रहितियै ओ बाप रे भीखे दुखे मांगने घुरतियै ए धनी घरके बेटा छियै ओ दसना छै टोलमे कहबै कालू ओ तऽ आइ देखलियै ओकर दशा हमर दिमाग खराब भए गेल चाउर दही क्या दिन खाना छै कि नहि खाना छै चाउरे भूखले रहे भरि से भरि दिन चाउरे खाए लगलै कहलियो भातो जो घरमे दही कने देबै भात खेतियै जहिना रहै स्थिति भए गेलै जहिना मन हेतै तहिना खेती जी तऽ उड़ि गेलै जे कखनी अंगना से निकलतै कुछो भए जेतै अंगना मे तऽ बड़का अफजस लागि जेतै कथी अफजस लागि जेतै कोइ बुझनो छै जकरा मारना छै पछाड़ीमे एना नस ओकर भङ्गि गेल छै कोइ आब पचा दै छै कोनो गप ले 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 जे भेलै ई सब से बात नहि बाजिए कतौ ने बजबै ओ छोड़ियो के दिए जे कतौ बजल जे हमर बापे मारलकै ओकरा तब एना भेलै जे नहि जे कहीं कहि बजल देबै समझा देबै कोन ठीक छोड़ी होलोन मे जहर जमा छै परोल संगी तुरिया लऽ बजिए दै केहन के मारलकै राम खेलना के हमर बाप तैयो रामखेलना हमर पछाड़ नहि छोड़ै छै हमरासँ प्रेम सच्चा प्रेम करै छै हमरा भेटै खातिर केहन केहन रूप कसै छै केहन केहन भेषमे आबै छै आइ भन आइ भने एहनके आबै छै एहन भेष कसिकऽ काल्हि काल्हि कहियो भविष्यमे सच्चेमे जे पागल भए जेतै दिमाग घुसकि जेतै तऽ केना हेतै हमर बाप मायके कहबै तऽ कहबै केना गाम घरके बेटी छै हमरा गा एहि गाममे एहि टोलमे पड़ोसामे कोइ नहि बाप मायसँ लोग मुँह लगाबै छै एहन बात हम केना कहबै जे रामखेलना हमरासँ प्यार करै छै प्रेम करै छै केना कऽ कहबै से नहि छै तऽ करबै तऽ करबै की कहऽ तऽ पड़तै ने रामखेलना एतेक हमरा खातिर करै छै तऽ हम रामखेलनासँ हम एतेक प्रेम करै छी तऽ हम रामखेलना खातिर एतेक नहि करि सकै छियै जाइ छी कहबै बाबू माँओके कहबै ओतऽ बैसल छथिन दुनूटा जे हेतै ने मारैके हेतै ने हमर बाबूके मायके तऽ हमरा मारि देतै मरि जेबै नहि मरि जेबै तऽ नहि ने देखबै एहन चीजसँ टेंशन नहि ने हेतै लेकिन कहबै जाइ छी कहै बाप मायसँ छुपा कऽ नहि राखब बाबू बुझली ने हँ कहाँ की होलो दे हैया काम धंधा करती जो ना भेलो पढ़ल लिखल नीक बेजा बजै जो ना ओना घूरो दुनिया क्या देने भैंस का आ उ कहलियौ कने कथी से एकटा बात कहैके छलै तोरा कही ने कही ने की भेलो किताब नहीं छ कॉपी दस दै ने 10-20 टका कॉपी ले आनते लोबे कॉपी अथी लेना छै डॉट डॉट उ महींस सटि गेल हेतै पढ़ै ले तमसायल जे छोड़ी नहि माँ। बुझै की तऽ बात छलै तोरा कहैके कह न तऽ आरो कहे अखन की तऽ बना अखन बना दुनू गोरा छी तोड़ के ना पप्पो छै तूहो छी बाबू ए बाज ना की भेल छौ बाबू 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 हल्ला करै छै डर भए गेलै छोड़ी के बज ने दिया गे बजै मे की एकेटा बात के चारि बेर घोंसतै तऽ हल्ला नहि हेतै बाप माय लग कहूँ डर भेलै मारबी तऽ कह नहि न ए कथी लए मारबू कह की कहै छै पहिले हमर क्रिया को तब नहि कहबो कहब देखै छी फेर तामस लड़ाना चललै जाउ एकटा बात कहै छी बेटा बेटी खातिर क्रिया खेतै क्रिया खाइए वाला बात छै नहि कही ने गे कही ने नहि मारबी ना नहि मारबो कही नहि मारतो कही कही ने कहलियौ की से नहि देख फेर केना कए कऽ बजै छै साफ से बज न गे कहलियौ कथी से मुँहमे लड़ू छ बाबू, जेना लड़ू छ मुँहमे माँ नहि निकलै छै मुँह से बोल निकले से कहलियौ की से राम खेलना छौ ने से राम खेलना हमरा से राम खेलना हमरा से से प्रेम करै छै हाँ हाँ राम खेलना प्रेम करै छौ तोरा से हाँ तऽ आब तऽ नहि रहलै प्रेम ओ तऽ बता भए गेलै भीख भीख मांगऽ लगलै गामा गामा बाटी लए कटोरा लए पागल भए गेलै खाय लए भात तऽ खाइ छै चौरे प्रेम करै छै तऽ करैत रहतै अपन तऽ कथी हमरे कारण से ने बाबू प्रेम अथी पागल भेल छै ओहन ओहन करै छै ओ अथी करतूत तोरा कारण से करै छै हाँ हमरे तोरा प्यार कारण। हमरे से प्रेम करै छलै एना तऽ हमरा देखली तऽ ओहिके तऽ बात तब ओकरा बेमारी भए गेलै। तऽ तऽ ओकरा रोग लागि गेलै। तऽ मारली तब ने ओना भेल, ओकर दिमाग घुसकलै। उ बात फेर कथी ले बजै छी मारलिए से? बाबू देखियौ, हम एतबे चाहै छियै, रमखेलना के तू मारली, रमखेलना हमरा से प्रेम करै छलै। अति दिन हमहूँ तोरा नहि कहै छलियौ, माय तोरो नहि कहै छलियौ, आइ हम तोरा कहै छियौ, रमखेलना से हमहूँ बहुते प्रेम करै छियै। आ रमखेलना पागल भए गेलै भला या चाहे कुछो भए गेलै, रमखेलना से हम बियाह करबो। हमरा तोरोके खुशीसँ बियाह करा दे रमखेलना संगे। रमखेलना पागल छै कुछो छै, हमर जिंदगी छै, हम सोच। तू जा जा कभी सहा सा कर गे छोड़ी। ए गे एना सुन घर लगे। एना सुन ना, ये है न जे खिया ए, पिया के देखी। पोस पाल के नमहर के लियो, कते टका ओही लगलै? भिखारी आ कलर मातर संगे तोरा बियाह कए देबै? आँय? ए, इज्जत पैसा नहि छै हमरो एकरा। इज्जत प्रतिष्ठा नहि छै? सुन तऽ कथी करबी तऽ कतऽ ई हमरे प्रेम में एना तोरा संगे पागल बियाह भए कए देबै तोरा ठीक भए जेतै? हम ठीक कर लेबै जतऽ तू ठीक कर लेबी? हाँ, कोन ठीक छै, हमरा से शादी करके उ ठीक भए जाए। ठीक भए तू हमरा अथी सिखबै छी? होइ छै कते ना। राजनीति दुईटा चारिटा बेटी रहै छै तऽ कहै छै चल एकटा के भसाइयो देलियै तोरा। ए ए, एको फोन अथी पर बजैत बेटी अथी खराब छै। बाप के कोनो चीज के कमी नहि छै बाबू। ओकरा बाप के कमी नहि छै, हमरा कथी के कमी एकेटा छै? लौता बेटा छै ओकरा, कुछो अगर ठीक करतै तू ओकरा। अपन ठीक कए लेतै ने। तू कहली ने प्रेम करै छै, ठीक छै, ठीक ओकरा हुअ दही, सालो समत घुरै छै। कोन ठीक छै पप्पा, ओकरा हमरा से बियाह करतै तऽ शादी कर देबी तऽ ओकरा कोन ठीक छै, ओकरा सदमा घुरि सकै छै, ओकर तोही बुझै आबि छी? सकै छै ओ। डॉक्टर छी, नर्स छी? सीरियल और हैं? देखै छियै ने तऽ सीरियल देखै छी या टीवी देखै छी या वीसीडी देखै वएह छी? देखैत रहै छै भरि भरि दिन, भरि भरि राति। पढ़ै लिखै पे ध्यान नहि, सीरियल देखै छी। समाचारो और में वएह कहैत रहै छै। की कते दिमाग छै ओहि पर। बियाह करि देतै एकरा ओकरा संगे, पागल संगे। तहूँ काटर कटोरी लए लिअ, देगो देगो पगली बनि कऽ, भिखमंगी बनि कऽ तू तऽ मांगना जानि कऽ भीख मंगिए छै। मांगना गुजर। आ तू की बियाह हेबी? ना तऽ हम मरि जब जाइ छी। जो ने तऽ मरि जा, जो भाग ने, मरि जा जो। की सोचिए एकरा दिमाग में हैं? हमरा को की सोच जो ना मरि जे। नहि पारबो, छोड़ि दे। नहि पढ़बी, तोहर बिगाड़ल छौ, तोहर बिगाड़ल छौ। बाबू तोहर फोन केलियो हम दुई थप्पड़ मारैत रहियै तऽ काना जाके बच, छोड़ि दे, छोड़ि दे, खून कए दे ने, खून कए दे ने। खून केना करै छै? हम खुनिया छियै, खुनिया छियै हम? अपने धिया पुता के अपना खून करबै? ई दिन नहि बुझलियै तऽ इएह दुआरे कहै छै, बेटाके जिंदगी चाही तऽ बाइक नहि दैके चाही, आ बेटीके शिष्टाचार बनबैके चाही तऽ मोबाइल नहि दैके चाही। इएह दूटा बात छै। मोबाइल बड्ड नीक छै तऽ बड़ एतेटा मोबाइल देने रही, एतेटा। कहली 20,000 वाला मोबाइल लेतै हमर बेटी। सब खेला मोबाइल नीको छै तऽ खरापो बड़ छै। हमरो के नहि छै शौक मोबाइल, हमरा नहि आबै छै फोन। सब खेला तोहर छियौ। जे कहि किया ने गेलियै, नीक खातिर न देलियै जे शौक पूरा हैत हमरो बेटी शौक। चला शौक देखै छी ने केना पुराइ जो। से आ लोगक खातिर लोगक नाम निशानी बजैत रहै, आइ अपने घरमे गेलहुँ। आब कोन ढंग निपटेबै से हमर काम छी ई। आब नहि जेबो, फांसी लटकि जेबो, पंखामे लटकि जेबो, तऽ नदीमे कूदि कऽ मरि जेबो। तऽ आब ओकरा के अथी करतै? हरदम ओकरा पहरा संग रहऽ पड़तै। तू रह ओकरा संग, किछो जे भेलै तऽ तोरा जे छै से तोरे हम हलाली करबो सबसँ पहिने, से बात तू बुझि लिहे तकर बाद। ए सुन ने, कोन भाँज करबह, की करबह, नहि करबह? हमरा तऽ एकदमसँ जी उड़ि गेल छै, टेंशनसँ कपार घोड़ऽ लगलै सुनिए कऽ। मरि जेबै आओर सुखा टटा कऽ एहि टेंशनसँ, हमहूँ चलि जेबै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दशरथ। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।